नमस्कार, फुटे समाचार में अपने सबकोटी के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। ललिता निवास जगह प्रकरण में गच्छदार आ त्या समय राज्य मंत्री रहल संजय सकला से ओ कीर्ति मुद्दा में संलग्न ठहर भेल मुख्य प्रशंसा। ललिता निवास जगह प्रकरण में केंद्रीय अनुसंधान ब्यूरो के छानबीन में तत्कालीन उप प्रधानमंत्री एवं भौतिक योजना तथा निर्माण मंत्री विजय कुमार गच्छदार आ राज्य मंत्री संजय शाह उर्फ टकला सेहो कीर्ति मुद्दा में संलग्न रहल ठहर कयल गेल अछि। ललिता निवास के सरकारी जगह हिनामिना प्रकरण में ई सब सरकारी लिखत कृत्य में संलग्न देखल गेल छानबीन प्रतिवेदन में उल्लेख रहल अछि। 2076 पुस 18 गते में ब्यूरो के तत्कालीन SP Bel Bahadur Pandey, DSP Mahendra Khadka, inspector Panchkumar Bakhu, Harinand Chaudhary, सय रामकृष्ण प्रसाद पाठक आ सय विष्णु प्रसाद ढुंगाना सहित अनुसंधान प्रतिवेदन तैयार क कऽ बुझौने छलनि। गच्छदार के सरकारी लिखत कृत्य मुद्दा में कार्यवाही के सिफारिश कयल गेलो पर हिनका विरुद्ध ब्यूरो अखन पकड़ाव अनुमति मांग नहि केलक अछि। तत्कालीन उप प्रधानमंत्री एवं भौतिक योजना तथा निर्माण मंत्री गच्छदार विशिष्ट व्यक्ति सबके निवास विस्तार संबंध में गुरु योजना तैयार क कऽ टिप्पणी सदर क कऽ मंत्रिपरिषद में ल गेल ब्यूरो के छानबीन सँ देखाओल गेल अछि। 2067 साल असार 28 में भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय के तत्कालीन सचिव दीप बस्न्यात टिप्पणी सदर क कऽ मंत्री गच्छदार ओतऽ पेश केने छलनि। ई प्रस्ताव राज्य मंत्री संजय शाह आ उप प्रधानमंत्री गच्छदार सदर क कऽ मंत्रिपरिषद में ल कऽ गेल छलनि। निवास विस्तार आ ललिता निवास क्षेत्र में बाट विस्तार कयल गेल में 27 रोपनी जगह हिनामिना भेल केंद्रीय अनुसंधान ब्यूरो के एसएसपी दिनेश आचार्य जानकारी देलनि। सभामुख निवास सँ एनआरएनए भवन दिस जायवला बाट में 8 रोपनी जगह पड़ल छल। 2066 चैत्र 1 में 9 में सचिव दीपक बस्नेत टिप्पणी सदर क कऽ प्रस्ताव पेश केने ब्यूरो के प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि त छानबीन समिति गच्छदार आ टिप्पणी उठाव संगे सदर करऽ में संलग्न कर्मचारी के कृत्य के भागीदार के रूप में कार्यवाही सिफारिश कयल गेल अछि। ब्यूरो के छानबीन रिपोर्ट अनुसार भूमि सुधार मंत्रालय के तत्कालीन सचिव छविराज पंत सेहो कृत्य में संलग्न देखल गेल छनि। अहिना विशिष्ट व्यक्ति सबके निवास विस्तार संबंध में भौतिक योजना तथा मंत्रालय निर्माण मंत्रालय से आर्थिक वर्ष 2065-66 में गुरु योजना तैयार क कऽ नेपाल सरकार के 27 रोपनी 7 आना जगह में मोही के भाग कट्टा क कऽ बाकी 14 रोपनी 5 आना जगह विशिष्ट व्यक्ति सबके निवास परिसर विस्तार करऽ कहल गेल प्रस्ताव मंत्री परिषद में पेश कयल गेल छल। एम्हर 2066 चैत्र 19 में पेश भेल संगे चैत्र 29 में मंत्री परिषद से यह प्रस्ताव अनुसार निर्णय भेल भेटल अछि। केंद्रीय अनुसंधान ब्यूरो अखन ई प्रतिवेदन के मुख्य आधार मानि कऽ सरकारी लिखत कृत्य मुद्दा में अनुसंधान कऽ रहल अछि तऽ सरकारी लिखत कृत्य कसूर में भाट भटेनी के संचालक मीन बहादुर गुरुङ सहित 9 गोटे हिरासत में रहल छनि। आम मुस्लिम मोर्चा मदरसा शिक्षा के व्यवस्थित कर जल्दी एन आनऽ पड़त मांग केलक अछि। प्रभु शाह नेतृत्व के आम आदमी नेपाल निकट ई मोर्चा मधेश सरकार के मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के ज्ञापन पत्र बुझबैत यह मांग केलनि। मोर्चा के अध्यक्ष लाल बाबू मंसूरी के नेतृत्व में पहुंचल टोली बुझेने ज्ञापन पत्र में परापूर्वक कालेसँ चलैत आयल मदरसा शिक्षाके व्यवस्थित रूपमे सञ्चालन कऽ कऽ जल्दिए एहन निर्माण तथा मदरसा बोर्ड गठन करऽ पड़त। उच्च शिक्षा हासिल करऽ मुस्लिम यूनिवर्सिटी स्थापना करऽ मुसलमान सबके राज्यके हरेक अंग आ निकायमे विशेष अधिकारके व्यवस्था करऽ इस्लाम धर्मावलम्बी सबके पाबनिमे सार्वजनिक विदा राष्ट्रिय क्यालेण्डरमे समावेश करऽ पड़ल लगायतके 7 बुँदे मांग समावेश कयल गेल अछि। अहिना ज्ञापन पत्र बुझबैत मोर्चा प्रदर्शन समेत केने छल। भारत सँ नेपाल भीतर प्रवेश करऽ लागल विस्फोटक पदार्थ प्रहरी बरामद केलक अछि। जिला के कैलाली गाउँपालिका वडा नम्बर 3 खनपुर सँ प्रहरी टोली 29 किलो 500 ग्राम विस्फोटक पदार्थ बरामद केलक अछि। सशस्त्र प्रहरी भारतीय नागरिक सहित विस्फोटक पदार्थ नियंत्रण में लेने बाद नेपाल प्रहरी के जानकारी करौने छलनि। नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी विस्फोटक पदार्थ सहित लखीमपुर खीरी चंद्र चौक रहनिहार 42 प्रखक शिव गुप्ता के नियंत्रण में सेहो लेने अछि। भरुआ बंदी में प्रयोग कयल जायवला विस्फोटक पदार्थ सहित नियंत्रण में रहल गुप्ता विरुद्ध थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय कैलाली के प्रवक्ता कुलदीप चंद जानकारी देने छथि। सप्तरी में ठनका गिरला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। बृहस्पति दिन साँझ सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका 7 विष्णुपुर टोल रहनिहार 70 बरखक रामप्रसाद राम के ठनका लागि कऽ मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। अपने खेत में काज कर रहल समय पानि संगे पड़ल ठनका लागि कऽ घायल भेल राम के इलाज के लेल गजेंद्र नारायण सिंह अस्पताल राजविराज लऽ जाओल गेल में हिनका चिकित्सक मृत घोषणा केने प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देने छनि। धनुषा प्रहरी लागू औषध सहित 3 गोटे के नियंत्रण में लेने अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका 14 रजौल से 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल रजौल के 20 बरखक अरविंद्र मुखिया, वएह ठामक 22 बरखक रंजीत मुखिया आ 21 बरखक सोयल मंसूर के लागू औषध सहित नियंत्रण में लेल गेल धनुषा के प्रहरी के सूचना अधिकारी जानकारी देलनि। हिनकर अनुसार हिनका सबके गस्ती टोली शंका लागल बाद चेक जांच क कऽ लागू औषध बरामद केने छल। ई सब गोटे के संग में से लागू औषध नाइट्रावेट टैबलेट 208 पीस, पेंटाजोसिन 41 पीस आ मोबाइल प्रहरी बरामद सेहो केलक अछि। नियंत्रण में रहल तीनू गोटे अखन धनुषा प्रहरी के हिरासत में रहल अछि तऽ हिनका सब ऊपर लागू औषध मुद्दा में जिला अदालत धनुषा सँ म्याद लेल गेल अछि। हिनका सब ऊपर थप अनुसंधान भऽ रहल अछि। तऽ अहिना बारा के कोहलबी नगरपालिका वडा नंबर 5 सोनाभार सँ अवैध लागू औषध गांजा प्रहरी सेहो बरामद केलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय कोहलबी सँ प्रहरी निरीक्षक भोला सिंह अधिकारी के कमान में खटल प्रहरी टोली सोनाभार निवासी जितेंद्र चौधरी के घर में तलाशी केने समय घर में नुका छुपा कर राखल गेल 168 किलो गांजा बरामद कयल गेल प्रहरी प्रवक्ता पुरुषोत्तम सिंह पांडे जानकारी देलनि। घर में कोई नहीं रहल अवस्था में स्थानीय जननिर्वाचित प्रतिनिधि सबके रोहबर में घर तलाशी कयल गेल छल। चौधरी लगायत घटना में संलग्न रहल सबके खोज तलाश भऽ रहल प्रहरी प्रवक्ता पांडे जानकारी देलनि। तऽ एहि सँ पहिनहि करीब 1200 किलोग्राम गांजा बरामद कऽ कऽ नष्ट कयल गेल प्रहरी उपरीक्षक होमिन्द्र बोगटी जानकारी देने छनि। स्रोत नहि खुजल 10,30,000 रुपया सहित महोत्तरी प्रहरी एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेने अछि। बृहस्पति दिन दोपहर जलेसर नगरपालिका वडा नंबर 3 स्थित भिटा मोड़ से जलेसर दिस आबि रहल BR 30 W 5352 number के मोटरसाइकिल के चेक जांच कयल गेल समय रकम बरामद कयल गेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल भारत बिहार प्रांत जिला सीतामढ़ी थाना सुरसन ग्राम शिखंडी भिटा मोड़ 5 रहनिहार 20 बरखक चंदन कुमार साफी रहल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दिलीप कुमार गिरी जानकारी देलनि। बरामद भेल रुपया तथा मोटरसाइकिल सहित साफी के आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय 12 पठाबऽ प्रक्रिया जारी रहल प्रवक्ता गिरी जानकारी देलथि। सशस्त्र प्रहरी पूर्व पश्चिम राजमार्ग स्थित बारा के निजगढ़ नगरपालिका 8 बकैया पुल क्षेत्र से 8 लाख रुपया बराबर के मोबाइल के पीवीसी टेम्पर ग्लास बरामद केलक अछि। महोत्तरी से काठमांडू दिस जा रहल ना 5 ख 4667 नंबर के यात्रु वाहक बस के चेक जांच कयल गेल समय न्यून बिल बिचक रहल उल्लेखित मूल्य बराबर के 16,000 जते ग्लास सुरक्षा बेस निजगढ़ बरामद केने अछि। बरामद कयल गेल 16 टा कार्टून में राखल गेल ग्लास आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय पतलहिया में बुझायल गेल सशस्त्र प्रहरी जानकारी देलक अछि। संसद अवरुद्ध भेलासँ मीटर ब्याजी के कार्यवाही कर सरकार अन्य अध्यादेश निष्क्रिय भेलाक बाद मीटर ब्याजी पीड़ित आंदोलित भेल छनि। जिला भरि सँ बृहस्पति दिन राजविराज में जमा भेल मीटर ब्याजी पीड़ित सब 2080 बैसाख 20 गते सरकार द्वारा आनल गेल अध्यादेश अविलंब पारित कर पर मांग रखैत प्रदर्शन केलनि। मीटर ब्याजी पीड़ित संघर्ष समिति सप्तरी के अगुवाई में स्थानीय शिव मंदिर प्रारंभ से निकलल जुलूस 2080 बैसाख में सरकार अन्य अध्यादेश हुबहू पारित कर मीटर ब्याज सूदखोर साहू महाजन के नियंत्रण में ले मीटर ब्याजी पीड़ित के न्याय दे लगायत के नाराबाजी करैत पीड़ित सब प्रदर्शन केलनि। प्रदर्शन के क्रम में मीटर ब्याजी पीड़ित के न्याय देव सरकार अन्य अध्यादेश पारित कर नहीं देने एमाले अध्यक्ष ओली सहित एमाले के सांसद सब द्वारा संसद अवरुद्ध भेल कहैत अध्यक्ष ओली आ एमाले विरुद्ध सेहो नाराबाजी कयल गेल छल। मीटर ब्याजी पीड़ित सब एमाले आ अध्यक्ष ओली के कारण अपने सबके पक्ष में आबऽ लागल अध्यादेश निष्क्रिय भेल कहैत एमाले विरुद्ध चरणबद्ध आंदोलन करब चेतावनी समेत देल गेल अछि। एम्हर मीटर ब्याज पीड़ित संघर्ष समिति के अध्यक्ष तैयब अली एन नियम विपरीत मनोमानी ढंग से ऋण लगानी आ ब्याज वसूली कर मीटर ब्याजी के कारण हजारों सोझ साझा गरीब विपन्न नागरिक सबके उठीवास भेल आ एहि प्रवृत्ति के एमाले संरक्षण देने आरोप लगौलनि। मीटर ब्याजी समस्या समाधान कर आनल गेल अध्यादेश पारित कर अंतिम दिन एमाले संसद अवरुद्ध केला से कानूनी निष्क्रिय बन खबर अपना सब लग एला से अपने सब अन्याय में पड़ल कहैत मीटर ब्याजी पीड़ित सब अविलंब ई अध्यादेश पारित कर पीड़ित सबके मांग रहल अछि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली सत्तारूढ़ गठबंधन स्वार्थ के लेल राष्ट्र के हित ऊपर खेलवाड़ केने आरोप लगौने छनि। शुक्रदिन कीर्तिपुर में अखिल सवियो काउंसिल के राष्ट्रीय भेला के उद्घाटन करैत अध्यक्ष ओली बहुमत नहीं रहल पार्टी सब एक ठाम में मिलकर स्वार्थ बटैत राष्ट्र के हित ऊपर खेलवाड़ कर रहल आरोप लगौलनि। ओली देश में संसद भेलो पर प्रधानमंत्री प्रचंड अपना के दिल्ली प्रधानमंत्री बनैने प्रमाण बाजल आ एहन अधिक प्रमाण सब सेहो अखन आबऽ के बाकिए रहल ओ जिक्र केलनि। भारत नेपाल में सरकार बनायब कहि कऽ नहि कहने अवस्था में नेपाल के प्रधानमंत्री नेपाल के सार्वभौम सत्ता विपरीत रखने अभिव्यक्ति साधारण विषय नहीं रहल हिनकर कहब छल। अहिना ओ राष्ट्रपति से एहिसँ पहिने ही मृत अवस्था में पहुँचल नागरिकता विधेयक के संविधान के मीचे के प्रमाणीकरण आरोप कयल गेल आरोप समेत लगौलनि। गठजोड़ के अराजनीतिक भागबंडा स्वार्थ सबके कित्ता काट के कारण अहंकार बढ़ल संगे संविधान नहीं मानल ठाव में गठबंधन आ पहुँचल हिनकर कहब रहल छल। ती प्रधानमन्त्री आफैले एउटा प्रमाण बल्ल पेश गर्नुभएको छ। कति प्रमाण छन् छन् यस्ता, कति कुदेका छन् छन् दिल्ली, कति उडेका छन् छन् दिल्ली। र उहाँले एउटा मित्र राष्ट्रलाई दिल्लीले हामी कहाँ कोही आएको भनेको छैन। प्रीतम सिंहले प्रेस कन्फरेन्स गरी गरी भन्नुहुन्छ म दिल्ली प्रचण्डलाई प्रधानमन्त्री बनाउन म दिल्ली गएको होइन, गएको छैन भनेर। उहाँले किन भन्नुहुन्छ उहाँले जान्नुहुन्छ, तर म गएको छैन भनेर। प्रीतम सिंहलाई पनि उहाँले बेकार मोस्नुभयो। अहिना ओली ललिता निवास प्रकरण में छानबीन कऽ कऽ दोषी सबके कार्यवाही करऽ पड़त स्पष्ट केलनि। ललिता निवास प्रकरण के छानबीन के निष्कर्ष में पुराबऽ नहि सकल तऽ ओली सरकार कऽ रहल छानबीन अपने हीरो बनऽ के लेल कयल गेल स्टंटबाजी मात्र रहल तर्क केलनि। ओली भारतीय रॉ प्रमुख के देश के हित के पक्ष में बात कर अपने भेटने कहैत प्रधानमंत्री भारत भ्रमण के क्रम में भारतीय रॉ प्रमुख के घरे में पहुँच कऽ नुका कऽ भेंट केने सेहो उल्लेख केलनि। गरौँ यसमा जो मैले त्यसको गोप्य मन्त्रणा गरे होइन, उहाँ गएर उनको निवासमा भेटे होइन, मलाई भेट्न आएको ठाउँमा मैले भेट दिएँ। ओली कोशी प्रदेश में मुख्यमंत्री पद में नियुक्त भेला सँ सभामुख गठबंधन के आदेश अनुसार संविधान मिचऽ के काज केने सेहो जिक्र केलनि। वो देश के सब अंग के सरकार डर में रखने आरोप लगौने छनि। अहिना कोशी प्रदेश में एमाले नेता ऊपर भऽ रहल आक्रमण में सरकार के संलग्नता अइ इनकर कहब छल। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के राजीनामा मांग करैत प्रतिपक्षी दल नेकपा एमाले के सांसद सब विरोध जनेलाक बाद शुक्रदिन सेहो राष्ट्रिय सभा के बैसार अवरुद्ध भेल अछि। अपना के प्रधानमंत्री बनाब व्यवसायी प्रीतम सिंह बेर बेर दिल्ली गेल अभिव्यक्ति प्रति आपत्ति जनबैत प्रधानमंत्री के राजीनामा मांग केने एमाले सांसद सब ठाढ़ भऽ कऽ विरोध जनेने बाद राष्ट्रिय सभा अवरुद्ध भेल अछि। बैसार के शुरू में एमाले सांसद विमला घिमिरेले प्रधानमंत्री के अभिव्यक्ति से नेपाली जनता के स्वाभिमान ऊपर आँच पहुँचल संगे माथ झुकल जिक्र केलनि। ओ नेपाल के प्रधानमंत्री जनता द्वारा चुनल गेलो पर भारत से प्रधानमंत्री चुनऽ के बाद जनता के स्वीकार्य कदापि नहीं हैत जिक्र केलनि। हाम्रो देशको सम्मानित संसद र सांसदहरूको समेत अपमान मात्र भएको छैन, यसले संविधानको धारा 5 को समेत आकर्षित भएको छ। सम्माननीय अध्यक्षजी मार्फत म सोध्न चाहन्छु, नेपालको प्रधानमन्त्री जनताद्वारा चुनिएको यो सार्वभौम संसदले बनाउने हो कि कतै दिल्लीलाई खुसी बनाएर पाउने हो? के साँच्चै भारतका लागि कम्फर्टेबल सरकार दिल्लीबाटै बनेको हो त? यो प्रश्न। एमाले के विरोध बाद राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सेना विनियोजित बजेट ऊपर के छलफल असार 24 गते आ मंत्री सबके जवाब देबाक लेल असार 25 आ 26 गते के लेल तोकल गेल जानकारी करौने छलनि। अहिना राष्ट्रिय सभा के दोसर बैसार असार 24 गते के लेल बसाओल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ सोन के दाम प्रति तोला 100 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,10,600 रुपया में कारोबार भ रहल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम 1,10,500 रुपया में कारोबार भ रहल अछि त चांदी के दाम सेहो आइ घटल अछि। आइ चांदी के दाम तोला के 20 रुपया से घटि कऽ 1375 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देने अछि।